बिहार में रामनवमी जुलूस के बाद हिंसा भड़कल छल आ तकरा बाद स्थिति तनावपूर्ण भऽ गेल छलैक। आ एहने स्थिति में केंद्रीय गृहमंत्री अमित शाह बिहारक 2 दिवसीय दौरा पर आयल छलाह। हालांकि सासारामक स्थिति नीक नहि रहबाक कारणे गृहमंत्रीक सासारामक कार्यक्रम रद्द कऽ देल गेल छल, मुदा नवादा में अमित शाह खूब दहाड़ला। ओकरा एना कही जे बिहार में कानून व्यवस्था के स्थिति के लऽ नीतीश सरकार पर जमि कऽ हमला बजला। ओ नीतीश कुमार पर मारिते रास आरोप सेहो लगौलनि। एहि वीडियो में यह सब सविस्तार कहब, बस अहाँ सब वीडियो के अंत धरि बनल रही। नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में नवादा रैली के संबोधित करैत अमित शाह नीतीश कुमार आ लालू प्रसाद यादव सहित महागठबंधन के सरकार पर जमि कऽ बरसला। ओ मुख्यमंत्री नीतीश कुमार पर सत्ता लेल लालू प्रसाद यादव के कोरा में बैसबाक आरोप लगलनि। ओ कहलनि जे हिनक मंत्री लोकनि भाजपाक गेट खटखटा रहला अछि, मुदा हम नीतीश बाबू आ ललन बाबू के स्पष्ट कहि देबऽ चाहै छी जे हिनका लोकनि लेल भाजपा गेट सदैत के लेल बंद भऽ गेल अछि। सरकार के सहयोगी जे है वो भी विधायक हर रोज नीतीश बाबू का विरोध कर रहे हैं, वो भी जनता के विरोध का सामना कर रहे हैं। इनके आधे एमपी भाजपा के दरवाजे खटखटा रहे हैं। और मैं पर एक बात स्पष्ट कर देता हूं, किसी के की मन में ये संशय हो कि चुनाव के परिणामों के बाद नीतीश बाबू को फिर से भाजपा एनडीए में लेगी, तो मैं बिहार की जनता को स्पष्ट कह देना चाहता हूं और लल्लन बाबू को भी स्पष्ट कहना चाहता हूं, आप लोगों के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद हो चुके हैं। माताओं, भाइयों, बहनों, केंद्रीय गृह मंत्री कहलनि जे नरेंद्र मोदी कालाबाजारी आ भ्रष्टाचारी सबसँ बिहार के मुक्त करौता। बिहार में फेर जंगल राज आबि गेल अछि, पूरा बिहार चिंतित अछि। ओ दावा कयलनि जे लोकसभा चुनावक बाद नीतीश सरकार अपने खसि पड़त। से जब बिहार में भाजपाक सरकार आयल तऽ दंगा करऽवला के उनटा लटका कऽ सोझ कऽ देल जेतैक। अमित शाह नीतीश कुमारक प्रधानमंत्री उम्मीदवारी पर टोंट कसैत कहलनि जे एखन प्रधानमंत्री कुर्सी खाली नहि छैक। से लालू यादव सेहो भ्रम में छथि, कारण ने नीतीश प्रधानमंत्री बनता आ ने हुनक पुत्र मुख्यमंत्री। नीतीश कुमार तेजस्वी के कहियो सीएम नहीं बना देता। लालू जी को भी कहने आया हूं, लालू जी नीतीश बाबू को आप जानते हो, प्रधानमंत्री वो बनने से रहे, वहां जगह खाली नहीं है। देश की जनता ने तय किया है, तीसरी बार भी नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री बनने वाले हैं। और अगर मोदी जी प्रधानमंत्री बने तो नीतीश बाबू कभी आपके बेटे को मुख्यमंत्री नहीं बनाएंगे। आप भी गलतफहमी में हो, नीतीश जी भी गलतफहमी में है, मगर बिहार की जनता गलतफहमी में नहीं है। बिहार की जनता स्पष्ट रूप से निर्णय कर कर बैठी है कि बिहार की 40 की 40 सीटों पर नरेंद्र मोदी जी का कमल खिलने वाला है। और नवादा में अमित शाह दावा कयलनि जे बिहारक 40 में से 40 सीट पर कमल फुलावला अछि आ ताहि लेल उपस्थित लोक सबसँ आश्वस्ति सेहो लैत देखल गेला। हम छी अक्षय, कैमराक पाछा छथि विशाल। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। एखन दिअ विदा, नमस्कार।